गे दाय गे दाय, पता नहीं हमरा ससुर के दिमाग में की घुस गेल है, नहीं घुस गेल है से नहीं जाए। बेटी ला 5 लाख रुपया आनि के देलकै हमरा धरे ला कि लिया कनिया, और इहो कहि देलकै कि ई पैसा अहाँ के नहीं, हमर बेटी चुनमुनिया ला बोलो, और हमर बेटी छोट खुटिया, तेहने ओकर सिया छोट खुटी के छै, ताहि दुआरे ओ कोनो काम तऽ कर सकतै नहीं, तो ओकरा देलकै या पक्का पिटाबै ला, बिजनेस करे ला पैसा कहाँ ना देतै 5 लाख रुपया। आँय, हमरा हाथ में 5 लाख रुपया आ ओ पैसा हमर नहीं के दैया के दिया। कते शर्म के बात छै, कते शर्म के बात छै। केहन हमर बुढ़बा छै, कहीं फुटौना लखबा धरौना टुनकी वाला कहीं के नहीं। तहन की करिए हम, की एहन करिए जे कि 5 लाख रुपया ओहि ननद के नहीं हमर भऽ जाय? की हम करिए? कुछ ना कुछ तऽ करऽ पड़तै, लेकिन की करू, केना सोचू, केकरा कहू? हे भगवान, हमरा तऽ छाती दूध दालि के फटैया, दूध दालि के हमर छाती फटैया। केकरा कहिए? आँय, केताय केताय ई बहु पोता के हा? आय, हमरे दुहार पर में आबि कऽ सिगरेट पी रहल है, धुकि रहल है मन से। आय आय, रुक तो कनी रुक, सिगरेट पीबे के मजा निकालै छै। ही ही ही। सिगरेट तू कैला पिए छी? कैला पिए छी? कैला जे कैला डिरिया छै तू? आय, कैला कैला? कथी कहली? आपके ससुर मारत। यानी कि ऐसे पहले तो तू मार खेना छलिए, हमर ससुरो मारल का? ओ आ तू मार खाइ छी, तोरा कोनो फर्क नहीं पड़े हाव? नहीं पड़े छे पड़े। अच्छा, ई छोरबा मार खाए है, एकरा कोनो फर्क नहीं पड़े है। आइ हमर ससुर मारल के, हमहूँ मारलियै, तब कोई फर्के नहीं पड़े है, तो बड़ी काम के आदमी लगे छै। हाँ, अच्छा एक बात बता, तोरा कतबो कोई मारतो तो फर्क नहीं पड़तो? नहीं पड़े छे फर्क, कतबो मारे छे। ओ तो हम जे तोरा मार खाला कहबो तो तू ला तैयार होबिए? ओ तैयार भऽ जेबै। अच्छा ठीक, एगो काम छै बुझली ना, ताहिके खातिर भऽ सके तऽ मारि लग सके, तऽ उ काम करे के तू कते रुपया लेबही? काम करे के 20 रुपया। हाँ, 20 रुपया? अरे वाह, तब तऽ बड काम के छै, बड काम के छोरा छै। कैला कि बेवकूफ अनहरा एक नंबर के छै। अच्छा ठीक, लेकिन एगो बात कहियो तोरा खोलि कऽ। की? कहै छियौ, बुझलिही? हमर कोन काम करे के छै से तोरा हमरा घर में से 5 लाख रुपया चोरी करे के छौ। चोरी करे की? 5 लाख रुपया। आ मार खेबै तब कते दे? चुप न तू। देखिए, हाँ इहो बात है, अगर तू पैसा लऽ कऽ भागि गेलही तऽ बल्ले बल्ले। हाँ, अगर तू पैसा लऽ कऽ पकड़ा गेलही तऽ थल्ले थल्ले। जल्दी जल्दी बोझी में मर गई। तो तू कहले तोरा कोनो फर्के नहीं पर। अच्छा तब वो गोल रे अनहरा कुत्ता, तोरा हम मारि खेला कहलियै तऽ तू हाथ किया घसै छै? बियाह करलक थोड़े ने कहलियै आँय। अच्छा एक बात बता, कोनो दिक्कत तऽ नहीं हो ना? नहीं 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 नहीं, नो नो नो। अब दिक्कत के बारे में पूछ रही नहीं, कहलियै कि सोहाग बना ले से हाथ मरे जाए। हट, हट। अच्छा ठीक है, ई बात तऽ कहि देलियौ, बात कहि देलियौ, लेकिन एक मिनट अतिया उठ, अतिया आय। हमर ससुर आ हमर ननद घरमे नहीं, बुझली ना? आ ओ पैसा हमर बुढ़बा हमर ननद के देतै, बुझलियै? ताहि दुआरे चाहै छी ई पैसा चोरी करा लू ताकि ई पैसा सारा के सारा हमर भऽ जाए। आ एक मिनट, ई पैसा तू चोरी कऽ के पता कतऽ रखबिही? हे उ झाड़ी देखाय होत होत होत, ओ ओ ओ ओ ओही झाड़ी में तू पैसा रह दिन, ठीक? ठीक। लऽ कऽ नहि भागिए बौआ। आ हमर ससुर आ अते सुते, हमर ससुर आ ननद अते सुते, बुझले? हाँ। ओ आ हम हैया एहि घरमे सुतै छी, एहि घरमे। ठीक। पैसा हमरे घर में चौकी तर में है। चौकी तो चौकी तर में हम केबारी खुले छोड़ देबो। एक केबार देखै छी? हाँ देखल। हमर घर के हाँ हाँ। ई केबार के हम खुले छोड़ देबो। ठीक। चुप्पे चापे अइहे, केबार आराम से खोलिए, किया कि बुढ़वा सब अते सुतल रहते, बुझला? केबार के आराम से खोलिए, आराम से केबार खोल कऽ आ चौकी तर में पैसा रहतो रखल, तो वएह चौकी तर में से पैसा लऽ कऽ तू चलि जा चुप्पे चापे। ठीक। काम भऽ जेतौ ना? हो भऽ जेतै। आराम से ना? हो। पक्का? हो पक्का। भागि जेबही तऽ? बल्ले बल्ले। आ पकड़ा जेबही तऽ? थल्ले थल्ले। तऽ बौआ याद रखिह, ठीक है? हाँ, ठीक ठीक। अच्छा, हमर ससुरा ननद अबिते रहतै, किया तू अहिला नुका कर अलिबेस्टर तर में, अलिबेस्टर तर में। आ जखन तऽ ई सब सुति रहतौ, हाँ। सुति रहतौ नहि, सुन न हमर बात, सुति रहतौ ना तब जाके चोरी करिहे, ठीक? ठीक। बात बुझि गेलही? हाँ बुझि गेली। ओहि कत से जो न, ओहि कत से। ठीक छै, जे जो घुस में घुस। हाँ ओते रहिए। हाँ बाप रो बा, अते बड़का टेंशन के बोझ हमरा माथा से हल्का भेल। हाँ आब तऽ ई पैसा हमर होइसँ कोइ नहि रोकि सकै है, कोइ नहि। सारा के सारा पैसा हमरा पास अयतै, आ हम धऽ देबै अकाउंटमे, जमा कऽ देबै सबटा पैसा। आ ताहि पैसाके दालमोट, चॉकलेट, चनाचूर, मोटू पतलू सबटा खाइत रहबै, निकालि निकालि कऽ पैसा खाइत रहबै। एक काम करै छी, जाइ छी, बुढ़बाके अबै से पहिले सुति रहै छी, नहि तऽ कहतै कथी कहतै तऽ मौगी अते देर तक जागि कऽ। हँ जाइ छी, सुति रहै छी हम। देखा बेटी देखा, अपन लोक से बढ़िया पराया लोक। हाँ बाबू, बड़ कते नीक बेचारी छल। बड़ सुंदर खाना कऽ धऽ के दुनू बाप बेटी के खिया देलक। हाँ, बड़ अपन सुंदर। अपन पुतहुआ के देख गेला हवा कुंडी लगा के सुतै ले की गेलै। करब बाबू, जाय दह ना, कहीं पर खा लेलियै ना खाना, लेकिन जो बेजोड़ छलै। जो भौजी नंग जा सुति रही है जा। तऽ भौजी छै की? कन्या, ये कन्या। की भेलन? कहलहुँ कि दाई के सुता लियो तऽ। आ, नहि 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 नहि, गर्मी छै आ हमरा चौकी पर कोइ सुतत तऽ हमरा नीक नहि लागत। गर्मी में देह में देह सटी तऽ नहि नीक लगै छै। है यहाँ सबके की भऽ गेल? ये की भऽ गेल? हमरा बेटी के देख के झड़क मारैया अहाँ सबके। हमरा ना हिनका से लड़ऽ के नहि छनि, बुझलखिन ना? अपने लए बेटी के सुता लेथुन, हमरा नहि मतलब है ई सबसे, जाथुन। बुझ बुझ, देखलक हमरा बेटी के देखते मातर एकरा केहन बड़का आगि लेस दे है देह में, आगि लेस दे है दाई। हाँ बाबू। कहलिया कि तू चौकी पर सुति रह, हम अते नीचा में बिछा के नहीं बाबू, तू ऊपर में सुति रह ना, तू एने से सुति रह, हम तोरा गोरखारी में सुति रहब, नीचा में केना सुतब? ठीक छौ, ठीक छौ, सुति रह। ठीक छै, सुत। चढ़ल है तो चढ़ै छी। हाँ चढ़ जा। देख, आइ बेटी डाटी है तऽ एकरा हम कतहु बेला दियै, कतहु बेला दियै, दोसर अङ्गना जाके तऽ खेबे केलक। आँय अच्छा तऽ अपन अंतिम रहैत दोसर घरमे जाके खेलहुँ, आ तो सुतियो खातिर ई सब केना केने रहै से नहि। चुपचाप सुत, हल्ला नहि कर। हाँ दाइ। केवाड़ी खटखटेने। कथी लए कटकटेलै? अरे तोरी के, गई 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 गई, उठ गई, उठ गई, गई गई, चोरबा गई गई, 5 लाख के पेटी लऽ के भागल जाइ छौ गई। ई कथी के? गई, पकड़ ने गई। अरे सरबा, ए, तू हमरा घर में केना घुसला गई? केना घुसला गई? बाप रे बाप, बाप रे बाप! चोरबा तुम पकड़ा गेले गदिया, गदिया, अब की होतै? चोरबा पकड़ा गेले, अब की होतै? गदिया, गदिया, हमर नाम नहीं कहि दे। भागतै सरबा के, छोड़बै नहीं। मर जाब, मर जाब। तोरा केना पता चलो हमरा घर में 5 लाख रुपया है? तऽ हास्यो हो कि बाबूजी, की जै पेटी में हम रखने छलियै, है पेटी तू उठा के लऽ के भागल जाइ छलै है, तोरा केना पता चलो? केना पता चलो? बात बात। बतबै छी, बतबै छी। हमर बतबै नाम छी। नहीं कहि दे, नाम नहीं कहि दे। गदिया, गदिया, हम डर गइल। अगर बुढ़वा के नाम कह देबै तऽ बुढ़वा की कहतै? हे भगवान, बचैहा, तू यहाँ बचैहा, तू यहाँ बचैहा। बस बस, है हमरा दिस ताक, हमरा दिस ताक। तोरा क्या बात हो? पुतौ बतेलो, पुतौ। पुतौ। हमर नाम कहि देलकै, अब की होतै गदिया, गदिया? अरे तोरी, तोरी बहिनी, भागले, भागले, भाग गेले ना? हमरा नींद लागल अछि, हम सुतब। हाय, नींद लागल या? या मार, मार गेलो। हां हाय, तोरी बहिनी, ये देखा खो हो केहन है डाकनी। आय, अपने घर के भेदिया सबटा चोरबा के बता देलकै आ उ चोरबा आई डाका डाल देते ना? आया भौजी। डाका डाल देते ना? अहाँ केहन छलै दाइ के दाइ, अपने घर के भेदिया अपने लंका डाइ कऽ देलियै। दूर जाउ। केना अहाँ कहलियै चोरबा के जे हमरा घर में रुपैआ छै, चोरी करे ले आउ? बुझब, बुझब। आय, कहे नहीं है कन अपना घर के भेदिया लंका डाहे। केहन है, केहन है? सबके सब, सबके सब हमरे कहते, हमरे कहते हैं, हमरे कहता है। ई सब जे कहै छथिन, हम कहलिए, हम कहलिए चोरबा के, हाँ कहलिए हम। दुनू बाप बेटी मिलकर जे हमरा पे इल्जाम लगाबै छथिन, हाँ कहलिए हम। किया नहीं कहिए? अहाँ एते हमरा देख के जललियै ने, हमरा देख के रुपैआ के द्वारा अहाँके चोरियो करवा लेलियै ने? किया नहीं जालू यार, किया नहीं जालू? है अहाँ ओकर कथी के बेटी- चलबै? कथी के चलबै? आय, हम अपन कमाई दै छलियै बेटी के, अपन कमाई। अहाँके कमाई, अहाँके सैं के कमाई नहि दै छलै। अपन कमाई दै छलखिन, खाइ छथिन केकर कमाई? आ खाइ छथिन हमर साँय के कमाई खाइ छथिन ना? हाँ, तेना घर के भेदी लंका डाहि देलहुँ अहाँ। हाँ, सबटा तऽ सबटा सत्यानाश कऽ देलहुँ ना। जे होइते से बढ़िया होइते, किया ने करिए? हम घर के पुतोह से हमरा ला कुछो नहीं, कुछो नहीं। भरि दिन के नरपन क क क क क खियलिए तऽ बड नीक। आ पैसा दैत कला में बेटी, बेटी पैसा दैत कला में नहीं। हाँ। आँय? नहीं, नहीं दिए एकरा कहने, नहीं दिए हम अपना बेटी के पैसा नहीं दिए हैं। तोरा से के हम जन्मेलिया आ हम अपना बेटी के नहीं जन्मेलहुँ? जन्मेलखिन, हम कहाँ कहै छी नहीं। बियाह दान केलखिन, अपना घर में आब रहते, हमरा वैसा मतलब नहीं है। आ किया दुख तकलीफ में रहते तऽ हम नहीं दऽ सकै छी? ऐसा नहीं नहि दऽ मतलब सकै हमरा छी। नहीं दऽ सकै छथिन। खाइ हमरा से के कमाई, अपन कमाई देथिन बेटी के, बेटी के देथिन। आँय? अहाँ से तऽ हम बाद में फरियाब, बाद में फरियाब। हाँ, हमरा कोनो मतलब नहीं है, कोनो मतलब नहीं हिनका से, हिनकर बेटी से कोनो मतलब नहीं है। कतौ मरो, कतौ जरा, कोई चोरी करो घर में, नहीं मतलब है हमरा। नहीं मतलब या लुटा दियौ ना, लुटा दियौ। भगवान करे यहाँ के सोना चांदी सब सबटा लूट के लऽ जाय। हाँ बाबू, सोना चांदी लूटबे करे तऽ लुटा देने तऽ ई बक्सा नहि ने देखा देने तऽ ई बक्सा लऽ कऽ भागि जेत के। सएह देखी गई दाय, गई दाय, घर के भेदिया लंका डाहे। आई केहन पुतौआ भऽ गेल, सबटा बात जाके चोरबा के बता देने हेतै आ चोरबा देखी ओकर सोना चांदी सब छोड़ के अपने पेटी लऽ कऽ भागल अपना मन छलै। से चोरबा बुझल छै जे घर में की छै, कहाँ रखल छै, आँय? चल। कि बताबै छै तब। चल, हम तोरा सासुर के हम पहुँचाइए दै छियौ ई पैसा। चल। हम नहि राखब बेसी देर। ठीक छै, नहि चल। राखब। पहुँचाबै। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। आँय, इएह से कहल जाइ छै घर के भेदिया लंका डाहे। आँय, अब कहियौ तऽ चोरबा के केना पता चललै कि एहि घर में 5 लाख रुपैआ राखल छै? औरो चीज उठा सकै छलै चोरबा। आँय, आ से देखियौ हमर पुतहु केहन भऽ गेलै, सबटा बात चोरबा के बता देलकै आ चोरबा ई देखियौ पैसा लऽ कऽ भागल जाइ छलै। एहनो करबाक चाही? अरे घर के आदमी छी, कोनो बात रहए अपना मन में राखू, केकरो बताउ नहि हमरा घर में ई है, ऊ है, ई नहीं है, ककरो बताउ नहि। उएह की करत, सुनि लेतै जे अहाँ नाम आ आ सुनलाके बाद एनाहिते सेन फोड़ि देत जेना घर हमरा घरमे सेन फोड़ि देने छलै तेनाहिते फोड़ि देत। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब, जेहन गलती हमर पुतोहु केलक हन ओहन गलती कखनो नहि करब।